नव नव वीडियो देखबाक लेल अखने सब्सक्राइब करू सिद्धिदात्री फिल्म्स। भैया रे केना छै बाउ रे देखे लाइन ओ बहुत भैया हँ बड़का लाइन देखै छियै एहिठाम गो कोनो भाँज न छै बौआ रे चल ने एक बेर अपनो के पता करै छै की केना छै चल एकदा पूछि लेबै सब दिन बकरी नहि पुछबो करबै ने बकरिए चरेबै आ पुछियो लेबै कथीके लाइन छियै से तऽ अपनो के ही बड़ फायदा छै चल ठीके छै बौआ पूछी ने कथीके लाइन छियौ ई भैया गो हँ ओकरो आरके देखै तऽ केहन छै अपनो आरके देखै तऽ अपनो आरके तऽ बकरी चरबा छै तऽ जएह काम छौ सएह ने करबही तब एक बेर पूछि लेते ना पूछि ले एकदा तारा ककरा बकरी पुछबी सब तऽ देखै छै तहिने ते हैया एकरे पूछि ले ने लाइनमे छै ओ भैया हाँ एक मिनट सुनो ने। की भेलो कथी के लाइन लागल छै सब तोरो आरके नहि बुझबी तोरो के जो बकरी चरबै लऽ ए जो ओने बकरी चरा जो जो तोर के काम नहीं ई कथी बुझलकै भैया रे ई अपनो आरके भेप दै छौ बकरी चरबेमे एहिमे डिग्री देखै वाला छौ बात बकरी छै बकरी चरबै देखै छौ जब बकरी चरबै किया तऽ तोर के कोनो नीचे काम गप छौ बुझै छै ओहिसँ बेसी पढ़ल छै बौआ इहो हां जो ओने बकरी चरबै चराबै नीकसँ कह ने भैया हे कहलियो ने एक से दाम नहीं से का भैया हो ओकरो आरके बड़ा खिसिया है कथी के लाइन लगल छ हाँ आ तू सब जा बकरी चरा हमरो के लाइन लगल छै ओ अगाड़ी बढ़ न जल्दी जल्दी चल न लाइन भैया रे। बढ़ न दो तेरी रे भैया कह ने भैया कथी के लाइन छियै सुन सुन कहै छी अतऽ जे छै ने 30 दिन में नौकरी दए दै छै डिग्री छौ तोरा पास में हमरो के तऽ डिग्री छै तऽ गो भैया बुझली आ 50,000 के अथी काम पैसा मांगे छै डिग्री हाँ डिग्री छौ ने कते तक तोरो के डिग्री छौ हमरो के तऽ बहुते के छै तोरो के जतेक छौ ओहो भैया। चलतै हँ भैया रे बहुत नीक मौका भेटल अपना सब अपनोरो के 3 क्लास के डिग्री छै हाँ छै 3 क्लास के 1 लाख एक रुपया लए एक के आबो क्लास में तीन तीन बेरी फेल छै 3 3 6 3 9 हे तब तऽ जाय जाय भए 1 लाख जेतै रुपया लए के आबो बोला भए जेतौ तोरो हेतै ने फेर हाँ नौकरी भए जेतौ केना करबी बौआ एगो भैया एहन मौका छोड़बी तऽ चल दही चल पैसा लए के जो भए जेतौ नौकरी की चेक करै छौ ई जांच ताँच जे सो लाइन तऽ नहि ने लगतै नमस्कार सर नमस्कार नमस्कार ई लिअ हमर डिग्री अच्छा डिग्री ठीके छै पैसा पे कर दियौ अहाँ जाउ कते पे करब पता 50,000 रुपया राखि दियौ लिअ सर जी अच्छा लिअ जाउ डिग्री हमी लए के चलबै हाँ हाँ जाउ जाउ लिअ अच्छा दोसरो के बोलाबो दोसरो के टाइम नहीं छै बेसी हेलो सर हाँ। ई 3 क्लास में 3 बेर फेल भेल यऽ अहाँ 75,000 रुपया राखि दियौ भए जायत नौकरी पैसा दऽ तऽ फेर नौकरी भए जायत ने हाँ 30 दिन के बाद ये अपना सएह ने अच्छा नाम कहू पूरा नहि दे नाम कहू ना बकले अच्छा बकले लिख दे कथी के वैकेंसी खुलल छै अच्छा बैंक का मैनेजर बने के वैकेंसी बैंक छै के की मैनेजर। हाँ बेरोजगार का रोजगार ठकै नहि ने छियै ए, बाल ठकै तऽ लिअ जाओ जाओ नहि आगे ठकै पैसा छियै तऽ लगे छोड़ ठकै छियै तहन तऽ हमहूँ लए लेबै फॉर्म भरि देबै अखने अच्छा ठीक छै कते पढ़ल छियै लाबू सर्टिफिकेट देखियौ ने 3 क्लास में तऽ हमहूँ छियै 3 बेर फेल छियै अच्छा अहाँके 75,000 रुपया लगत राखि दियौ तऽ आ जाउ 75,000 रुपया लगत हाँ नाम पैसा राखऽ पड़तै अखन तऽ पैसा नहि छै तऽ पैसा लए कऽ हम नहि आयल तऽ ई सर्टिफिकेट लिअ अहाँ पैसा लए कऽ पैसा लए के आयब ने, काल्हि काल्हि खुलतै ठीक काल्हि छै, खुलतै काल्हि लिअ जाउ अहाँ तऽ पढ़ल लिखल होइत लगै छियै हँ कते पढ़ल छियै 5 दे पड़ल छै 5 क्लास सर्टिफिकेट देखै छियै सर 5 सबसँ बेसी यहाँ पढ़ल छै 5 क्लास में तऽ 5 दाइ फेल छै यौ अच्छा मार्क नीक छै लेकिन। हम मार्क नहि नीक छै हेतौ सर भऽ जेतै अहाँ नौकरी करै लए चाहै छियै ने हाँ, चाहै छियै। बुझै छियै ने दक्षिणा कते लगै छै 60,000 रुपया लागत दियौ 60,000 हाँ 60,000 रुपया लागत लिअ तऽ राख कते पढ़ल छी बाउ 9 क्लास तक 9 क्लास सर्टिफिकेट चेक करू छै 2-3 टा सर्टिफिकेट लागि गेल छै कते कते सर्टिफिकेट छै यौ अच्छा ठीक छै नौकरी दा था ने कथी के नौकरी छै हाँ। कथी के नौकरी छै बैंक के अच्छा मैनेजर बनै लए चाहै छियै पैसा दए दियौ तऽ 50,000 रुपया आ जाउ 30 दिन के बाद या सर्टिफिकेट नाम लिखू कते पढ़ल छियै ए 1 से लए कऽ 10 धरि फेल होइते छै आ 10 पास करि लै तबो तऽ मार्क बढ़िए अहाँके आब देखी भगवान जाने, घूस तूस देलिए कनी मनी आ 10 पास कर देलक। नौकरी लेबे टा करबै? ए लेबे करबै की, छोड़बै ने हम। अच्छा लेबे करबै? हाँ फिक्स है ने हेतै? हाँ हेबे करतै। 30 दिन के बाद आबू, लेकिन एतऽ पैसा जमा करऽ पड़त। ठीक छै। कते दिअ पड़तै? 70,000 रुपया जमा कए देब। ले। अच्छा लिअ, 30 दिन के बाद आबू। ठीक छै। राधे राधे। राधे राधे। केना छै दोस्त? एकदम बढ़िया छै। कते पढ़ल छियै? यो हम तऽ पहले में 2 दे फाइल भए गेल छै, बुझलियै? दूसरामे? मगर आदमी सब कहलकै जे नौकरी भए जेतौ, ताहि खातिर हम एलहुँ। सर्टिफिकेट चेक करू तऽ मार्क ठीक छै केना? केना छै, हैये वाला छै कि मार्क पैसा तऽ ठीक खाय वाला छै। बात करै छै? हइए वाला छै यौ। हइए वाला छै तब ने एतेटा ऑफिस खोलने छै एहिठुमा। कते पैसा लै छियै? एहिठुमा अहाँके तऽ सर्टिफिकेट दे कऽ 75,000 लागत। बाप रे, कनिये नहि कहै छियै यौ। कने बहुत कम। लुटबे करै छै की? लुटै छै। अगहन महीना छै, अहाँ लुटबे करबै, 3-4 बड़ा धान बेचब। नौकरी लेबै ने अहाँ? हाँ। कते दिन में भए जेतै नौकरी? 30 दिन में गारंटी। पक्का छै ने? पक्का भऽ गारंटी। जायत। ये हमर कार्ड लिअ, अहाँ फोन अच्छा करब। ठीक छै। अच्छा ठीके छै, ले तऽ। हेलो, तू कतऽ रही? तू तऽ बकरी चरबैत रही, देखलियौ तोरा। बकरी चरबैत तू हमरा देखली? हाँ। चरबै छलियै ने? हाँ। ओहू में सर्टिफिकेट मिलै छै ने था? हमरा नहि छलो था। ओही में से हम आनने छी, लेकिन छै। कथी छै? डिग्री। डिग्री। कते क्लास तक पढ़ल छी? एक क्लास। क्या तक पढ़ना चाहिए? एक क्लास छै। वएह एक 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 क्लास पढ़ना छी। ले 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 ले, भए जेतौ, ले जो जो जो। सर गौ। नमस्कार नमस्कार। बोला सर गौ। हाँ नमस्कार। बोला सर गौ। हाँ नमस्कार। अहाँ सब तऽ विद्यार्थी नहि लगै छै नौकरी ले लेल छै जाना। हाँ यौ, बकरी चरबै छलियै। पहिले बकरी चरबै छलियै? हाँ। आब नौकरी लै विचार में छै? लाउ सर्टिफिकेट लाउ। कते पढ़ल छै? देख देख, एक क्लास पढ़ल। एक क्लास। हमर चोग ओकर नहि नहि। अहाँ कते पढ़ना छियै? हमरो के एके क्लास, एक दुई क्लास, दुई क्लास, हाँ दुई क्लास। 2 क्लास छै। अच्छा देखाबू ने तऽ सर्टिफिकेट फेल छै की छियै? कोई नहीं देखै। नहि देख। नहीं देखे कोई। नहि। हैं आइया के चाही। हाँ, भए जेतै। ओना जे गेलै गेलै। इहो कनि लागै। एक बा छौ भैया। आनत छै कनि मनि। आना नहीं छै। आनलिए देलिए धपरा। बाबूजी के? हाँ, लेकिन हैया के चाही। भए जेतै, टेंशन नहि लियौ। अहाँ सब पैसा देबै तब ने हैत। ठक फूस नहीं छै। नहि नहि, ठक फूस रहितियै तऽ एतेटा ऑफिस खोलने रहितियै यौ। इहो देख दिअ एकदा। अहाँ कहलियै तऽ अहाँके बात बुझलियै कि हम। अच्छा फेल लगैया, फेल छियै 2 क्लास। यो भैया, एकरा वीसीआर चल देखी। नहि नहि, इएह सब अहाँ सबके नहि देखै छियै। सब अहाँ सब। अच्छा फेल छै, अहाँ कनि बेसी लगत, अगर ठीके ठाक छै। कते लगतै बेसी में? अहाँके 75 लगत, 75,000, अगर 50,000। हैये वाला छै ने? हाँ भए जेतै, पैसा देबै तब ने हेतै। दए दे, एके दे, दू दू आदमी अलगे अलगे दे। यऽ तऽ एकेठुमा मिला कऽ दए सकै छियै। भैया रे। हाँ। आना कर वो नहीं दे भा सके सब ठेक लो, अपनो रोग ठेक लो कहना। ओ हेतै। ताना नहि ने हैत? नहीं सुनो ना, की सुनली हमरो के? नहि, कनि सुने अपना ले में की कुछ बात छलै हम ने। कनि सुने ले हम। अपनो रे सब कुछ बात छलै तऽ दुनू भाई गप कर लेलिए। कहली कि जे एके छै ना भेल ना? नहि भेल, एकटा और दिअ। ई तऽ अहाँके भेल। आनना छै ने, दए दही, हम तऽ दए देलियै अपन। दही ना। भेल ने यौ? हाँ एकदम भए गेल। आब जाय जाय भए गेल। अथी नाम, नाम अगर टाइप कए लियौ। कथी नाम भेल अहाँ सबके? अपन कहे ने कहू। सुनू। अहाँके? वही में जोड़ दे मुनुआ। एकैमे? हाँ एकै जे एकै पैसा देने छै संगे संग वहीमे मिल। बात गो। हाँ अच्छा ठीक छै, 30 दिन के बाद। भए जेतै ने? हाँ 30 दिन के बाद यऽ। कहिया एबो? 30 दिन के बाद। यहाँ ऑफिस छ? हाँ यहाँ छै अपन। देख ले नीक से भैया। देख लेलियै, फोटो छापि लेलियै। अहाँ सबके भए जेतै। बकरी चरबै लए एतऽ आयल छै मैनेजर बनै लए, अहाँ सबके तऽ अगाड़िएमे दए। ककरो हुआ नहीं हुआ, आइ काल्हि बुझै छियै ने? हाँ, बुझै। गाम घरमे केना केना चलै छै, पढ़ला लिखला जा कतौ, लेकिन मूर्खा सब देखै छियै ने केना केना। हाँ हाँ हाँ। ध्यान दिह। ठीक छै, ठीक छै। चिन्है छौ गो? अच्छा ई लए ले अपन, जते पढ़ना छै तते लए ले। अच्छा ले जो जो। यहाँ छै ऑफिस रे? हाँ यहाँ छलै। रो तोरी बहिन। ओहि दिना लगै छलो ने यहाँ, चिन्ह लग कहाँ लगे छोड़ू ऑफिस में कहैत रे? गो रो 100 पैसा लगा भाग गेलो, साइड में गेलो। पैसा लगा चलि गो रोड पर बैठ के भीख कथी लए कानै छी रे? सार 100 पैसा लगा भाग गेलो रे। अरे यहाँ ले रे ऑफिस रा। गो बाबू 75,000 टका सेठ गेलो गो। अरे तोरी बहिन, हम तो बकरी बेच के आनलो रहियै रे तोरी टका लए कऽ भागि गेलो। हम कहै छलियै नहीं लगा पैसा, सोच समझ कऽ दै। रे तहन तोरा सबके एना किया करै छी रे? की भेलो तोरा सबके? की कहबो, नौकरी के नाम कह के से पैसा ठेक के ला के चलि गेलै। आब के रे नहि रे था पता नहि छै हमरा। एकरा की भेलै ना? ओ बाबू, हमर बाबू चलि गेल रे बाड़ी, हम ने गाय बेच के दए देलियै एकरा ऑफिस ऑफिस में। अच्छा अच्छा बैठ बैठ पहिने बैठ, ठीक से बैठ। तोरा की भेलो रे? की कहबो, 75,000 टका देलियौ, ऑफिस कतौ ने देखै छियौ। आइ देखै छियौ ई गठौला घर नहि छौ, भागि गेलो लए कऽ। लालचसँ देलियै 75,000 टका, कहलियै भए जेतै नौकरी, बौआइते रहै छियै, नहि छौ नौकरी होइवला। अच्छा ठीक छै, तोरो के बात हम बुझलियौ। पैसा पर करऽ पड़तो ने आब? चिन्हबे न करै छियौ, कोना गेलो नहि गेलो कतऽ करे। आना छर पटै छी ओना गरकै छी ताहिसँ तऽ नहि हेतौ। साँझमे 10 आदमी बैस आ विचार, आ पैसा के लेना छौ ओकरा पकड़ि कऽ लाबबे तब ने पैसा पर हेतौ। छर पटै छी ताहिसँ नहि हेतौ। तीन जान अपन देबे न करलकै हमरो के। तीन जान किछो नहि रहतो, पैसा किएक देली रे? करबै की सोचऽ नहि लगलै। सेब रहे अपने साथी भाई गाम के, सेब के चरो आयल छौ, ऑफिस खुलल छै एकटा, जे 30 दिन में नौकरी पक्का कए दै छै। जे सेब गोरे 2 क्लास पास फेल होती तैयो भए जेतौ। आना छरपटा नहि, साँझ में 10 आदमी बैठे छियै, कोनो न कोनो डिसीजन एबे करतै। नमस्कार। नमस्कार। जो अपने सबके ई वीडियो नीक लगल है तो लाइक और सब्सक्राइब कमेंट जरूर करब। हमरा सबके ई वीडियो देखाबे के लेल यह उद्देश्य रहे कि गाम घर में थके फुसे ला नौकरी के लालच हुआ या पैसा के लालच हुआ, बहुते किस्म के लालच दे के देला आबै छै गाम घर में। तो एकरा सब एहि वीडियो के अहाँ सब मनोरंजन के रूप में नहीं लए के परिवर्तन में उतारू, व्यवहार में उतारू। और हमरा सबके यह उद्देश्य रहे ई वीडियो से जे गाम घर में एहन किस्म के दुर्घटना नहीं हुआ। तो लाइक और सब्सक्राइब कमेंट करे ला नहीं बिसरब। नमस्कार। नमस्कार।